कहि गेलै हन लोक सब कह गए जादो जी संतो अब बहु बिना केकरो नहि बनतो। ओ बेचारी अपने रहै छै तऽ हमरा फटाक से नींद पड़ि जाइ छलू आ से बेचारी चलि गेलै से तखन से टुक टुक ध्यान देने छी। नींदे नहि भऽ रहल है, नींदे नहि भऽ रहल है। आ एकरा देख, एकरा अन्ना कऽ के हमर बहु कहि गेलै हन से कनिया देखैत रहबै, कनि देखैत रहबै। आ से देख घर में जाके घर के बंद कऽ लेलकै। आ एको रत्ती माया दरेक भेलै, कते सबर शोक एकर। से केना भैया सुतलै नहि सुतलै, नींद पड़लै कि नहि पड़लै, एको बेर पुछबो नहि केलक आ फटाक से गेट लगा लेलक। कनिया कनिया कनिया, बाप रे, कहलहुँ घर खोलू तऽ। की भेलै? की हल्ला करै छथिन? कनिया। की भेलै? कहलहुँ की किया डरायल छथिन? डरायल एहि दुआरे छी, अगर प्यास लगलै तऽ पानी है के चौकी तर में। ओह, पानि नहि पियब। तऽ अरे की कहै छी, एतऽ तऽ सुतै लए हम गेलहुँ, जनैते आँखि मुनै छी कि तनैते गिदर एहि ई बाहर वाला नहि गेट है का, हाँ, ताहि गेट पर आबि के गिदर खूब कसि कसि के भोकरै। आँय? ओहिके चलते नींद नहि भेल, हमरा डर होइ है कने अकेले छी से। तऽ कतऽ घुसकै छथिन? अहाँके दीदी रहै छल तऽ हम कने तो सुति रहै छलहुँ। आँय? कहलहुँ एतै हम बीचमे कतहु सुति रहू। ओहिमे हम दुनू प्राणी सुतल छी, कतऽ सुतथिन? अरे दुनू प्राणी छियै तऽ की भऽ गेलै? हमर भाय देखै छियै केना है कन ओहि कता सुतल, हम एहि बीचमे सुति रहै छी। माय के माय, भैया फेर हम कतऽ सुतबै? देख देख गेट लगाउ, हे गेट भगवान, लगाउ। परेशान। अरे एतऽ के भैया उठते तऽ की कहते? अरे और हम कतऽ सुतियाब तऽ? आते सुति रहू। गे माय गे। अरे हम अपना भाई के उठे से पहले हम उठ के ओतऽ से भागि जायब। बाप रे, हमरा तऽ कुछो नहीं समझ में आवे, कुछो नहीं। देखियौ देखियौ, नींद तुरते में पड़ि गेलहुँ। हाँ दीदी। हाँ, केला फोन केलिए हँ? कैला फोन केलिए हन? हाँ। घर ला फोन केलिए, घर पर गेल छलखिन ई? दूर जाउ ये कनिया, घरके हाल की पूछै छी। हम गेलहुँ से एहन कहानी अहाँ घरमे देखलहुँ से आब बाजैवला नहि यऽ। कथी फोन भेल? दूर, फोन पर की बाजब, अयबै तऽ सभटा खिस्सा अहाँके जते भेल हन से सब एक छिट्टा हम कहब। बोलू ने कि सुतल छलहुँ आ तेना नहि उठेलियै से देखै छी हमर घरवला ओना की कहैत रहै जे केकर फोन ले, तेँ हम हालि कऽ बाहर निकललियै। सुनतू ने दीदी, ई अखन कनि जात ने हमरा घर। गे माय, अहाँके घर? हाँ। देखै जाइ। हमरा मोन बड़ घबरा, पता नहि हमरा आँखि फट गया दुनिया के, जाथुन ने कनि। एतेक अहाँ जिद करै छी जे केन जाइयो दीदी, जाइयो हमरा अङ्गना, हम कथी जायब? लेकिन कनिया अहाँ अयबै तऽ हम सभटा एक छिट्टा अहाँके कहम कहानी। से एते बात भऽ गेल छै? हाँ। गे माय गे, ताहि लऽ कऽ कहै छियनि दीदी, अखन जा कऽ देखथुन कि अखन हमर घरवला कतऽ छथिन, अङ्गनामे छथिन कि नहि छथिन, कनि जाथुन ने। ठीक छै, एते जिद केलियै तऽ जाइ छी, लेकिन हमर घरोवला खोजतै जे कतऽ गेलै। दीदी ठीक, हम हमरा जाइ छी। फोन कऽ कऽ कहि दिहक जे की भेलै नहि भेलै से। कहाँ छै अङ्गनामे कोइ? देखो, एहि तऽ बिछाओनो खाली छै। देखियौ घर। से देखियौ केहन रहै कन, आवाज डीजे के बढ़बै में लागल रहै कन। बात तऽ सही कहै छथिन। की झूठ कहलहुँ? नहि नहि नहि, झूठ नहि कहलखिन। दाय गे दाय, एके बिछाओन पर घरवाली आ घरवाला आ ओही जगह भैंसुरो। ठीके कहलकै जे ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल। लेकिन हम अभी बतबै छी केहन छै निर्लज्जी तहिने। अरे ई तऽ हमर भाइये है ना, देखै छियै सुतल है। वाह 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 वाह, ई कोन मीटिंग भऽ रहल छै कि दू सब सीटिंग भऽ रहल छै? नहि नहि दीदी, एहन कोनो बात नहि छै। चुप। सुतल छै अहाँ दुनू तऽ अहाँ प्राणी। तऽ बाजै छियै सकर तऽ लाजे शरम नहि होइ छै। अहाँ से तऽ ज्यादा हिनका नहि लाज शरम हो रहल छै। देखो तऽ मुँह केना लगै छै जेना लबकनिया नाहित बैठले के हल्ला गुल्ला करै है? हाय। आय? अहाँ केहन छै मौगी बेहरा? दीदी, किया गेलखिन हमरा घर में तऽ राति में? की भेल? आय रात के हमरा घर में कथी ला एलियै यहाँ? अभी तऽ कथी ला पूछै छी भेलै? दीदी सँ, राति में किया अहाँके एलखिन जे हमरा छै घरे? से थाली में भात दालि परसल जे छै से लऽ कऽ आगू से थाली लऽ कऽ कोइ चलि चलि जायत अहाँके पतो रहत। की कहलियै? बक, अहाँ निकलू पहिले, बाहर बतबै छी। जा। उठो। ई कोना सुहात वाला बात बजै छी दीदी, की भौजी? कहै छथिन? आँय? आँय? मन में राखू न जे बात देखू की से बात है मन की में बात राखू न। हम की मोन में आँय रखबै? आँय भैया, बात बात बुझा दे पहिले भौजी की कहे, की बात कहलियै? कहलहुँ नहीं बौआ, कुछ नहीं कहे, कुछ नहीं कहे। देखियौ। बैस। ओ हो हो। अरे सुइत रहा ना, सुइत रहा ना, कुछ नहीं पहिले कहे। बात आइ हमरा हाथे बुझा ने। दे ना, बुझा दे ना की भेलै, की भेलै ई राति में जे होलम गोल किया भऽ रहलै हन? कहलहुँ अहाँ कोन नींद मटका जे छै से भैंसी बेच कऽ नींद लऽ कऽ सुतै छियै? अहाँके भाय जे छै से अहाँ एहि एक बेड पर यौ भावो तऽ भैंसू के परछाही नहि चलै छै। आ ई कोन जे छै भावो भैंसी के परछाई नहि चलै छै। आ ई भैंसुर एके बेड पर, अहूँ एके बेड पर, अहाँके घरवाली एके बेड पर, ई कोनो नीक आ काम देखो, भेलै? अपना दुनू के सुतल छलियै। ये मौगी हम की सुनै छै गे? नहीं ये अपना दुनू के सुतल छलियै। भैया बाप रे बाप, पोल तऽ भैया! खोल देलकै, अब की हेतै नहीं हेतै से नहि। आओ आओ, किया बोलती बंद भऽ गेला? आय सही बात है। नहीं ये बोलती एने सुनथिन तऽ एना जे भावो के साथ लै छै हिनकर घरवाली, अगर सुनतेन आ उ जे छै से फसरिए लगा ले, चाहे जहरे माहुर खा जाय या चाहे पुलिस थाना हिनका लग कऽ दै तऽ नीक काम हेतै? सब इज्जत मान मर्यादा चुप तऽ रह, सब चुप माटि रह, में मिल जेतै। चुप रहो। आँय? हमरा पहिले हिनका तऽ स्टेटमेंट समझदार लिअ। भऽ कऽ कनि लाज शरम करथिन। ए हमरा स्टेटमेंट लिए दो भैया। हाँ बौआ। ई तू किया युग में तू भूल करै छलक? आय किया तू युग में भूल करै छलक? आय ई भैंसुर भऽ कऽ आ हमरा बरलंग तू सुतल छलक, आ हमरा कोन थाहे पता नहीं। आय बुझक तऽ अहाँके कतऽ सब था पता? लोक सब सुतत तऽ की कहतै? एकरा नहि आइये ये अहाँके जेहन लाज शरम नहि होइए जे कहै छै भला हो बुरा हो पति देवता हो, देवताके समान होइ छै। आँय, आ तब अहाँके ज्ञान नहि यऽ? लोक भैंसुर के परछाही नहि चलै छै। ये ये हम देवता कतऽ से रहबै? हमरा तऽ ई नौकर के समझ नहि है। आय हमरा से नहि कुछो भेलै तऽ ई भैंसुर के पिछाड़ी धेलकै भैंसुर के। केहन छी? की बुझै छै एकरा? अब सब जानि गेलै। बाप रे बाप। अगर जे हमर जग में बहू नाव हंसात, जग में नाव हंसात ई अगर जे मौगी। हमर बहू जानि जायत तऽ बाप रे, इहो से बेसी गंजन करत हमरा। ए दोसर अबे के रख ना कुआं भौजी के अमृत पहिले नहीं अबे पी। ना। आ अपन हाँ, घरवाला बौआ। के सब बात हम रोटी कहबै। ए बौआ, गलती भऽ गेल हमरा से, बहुत बड़का गलती भऽ गेल। ए तू हम की बहुत बुझै बड़का छह खुआ? पापी। हम कुछो नहीं बुझै छियै, कुछो नहीं बुझै छियै। ई तेल नून नून लगै वाला बात नहीं है। बौआ, हे। अबे तक भौजी के सब बात खोले कहै छियै। हे, आइ- आइ तारीख से- आइ तारीख से को कुछ- लाज शरम होय हौ? आय तू भैंसुर के किया कहलियै चौकी पर सुतै ला? हम कहाँ कहलियै या भैया, आपके अपने आप के सुति रहल छिन। है, अपनो आप अखन तऽ जे छै से गलती अथी महसूस करू। छी। हम मान लियै हमर गलती है। हे, हे, अहाँके गोर लागै छी, जे बात भेलै से बिसरि जायब। ई बात हमरा कनियाके नहि कहबै। आइ तारीख से देखियौ, हे कान पकड़ै छी, बाबू क्रिया खाइ छी, कान अमैठ के दू चटकन मारै छी। नहीं नहीं आइ नहीं तारीख से एहन नहीं गलती एना नहीं। बात ई एहन खत्म गलती होय वाला ठीक नहीं है। छै, अहाँ जब सुनू बौआ। नहीं नहीं, हम पूर्वा से करेबै, पूर्वा से करेबै हम। बौआ हे, चुप। हमर भाई नहि छी, हमर ई भाई इज्जत के के कथी ला रिश्ता उछालै? खत्म, आइ से तू हमर दुश्मन भऽ गेला। देख, भाई देख, ए हे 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 चुप एहन चुप। बात नहि। हम जे चौकी पर सुतल बात हमरे सबटा बगल में तू सुनू। हमरा बहुला लोक सुनत आँय? सबटा बात अहाँ सब घटोस के पीगू, घर के छै अपन घर के घटी और आ दीदी, पर घर हंसी। हमरा बात लोक सुनै सुनत के। तऽ सब बाप हंसबे हमरा रे। बात सुनै के। आ चुप। ई 12 घंटा के रात में की की बतियाल होत से नहीं जाए। आय एहिमे गलती हमरे नहीं है क्या? सरासर पूरा गलती अहाँ के है। बतियाल कुछ नहीं होते, हाँ हाँ ही सबटा बात भेल होते। ना, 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 कोन गलती है के? कोन गलती केना नहीं है? आय ने कोटा सब कोनो सामान लाइब के दै छै, ने कोनो शौक हमर पुराबै छै। 3-4 साल शादी के भऽ गेल, अखन तक एकटा धिया पुता नहि भेल। आँय? बुझलियै? ने कमाइ छी, ने बुझलियै? खटाइ छियै। आय धिया पुता हमरा से नहीं होय है, ते दुआरे भैंसुर के हाथ धेलकै। ये होतै किया नहि? अहाँ से होतै किया नहि? ये ये चुप कोशिश गे केलियै बात ना? बुझलियौ, बुझलियौ बात बुझलियौ। छै कहानी में ने बिसर नहीं, नहीं। पहिले कुछ बिसर भेलै ने हन। बात के आ किया हाँ भाई भाई घर के भौजी इज्जत के को हम उछालै नहीं अपने होबै, अब तू हाथ थमा केकरा, हाँ तू धरा का। देखियो कनिया, ने समय से पहिले कुछ आइ तक भेलै हन आ ने भाग से ज्यादा केकरो नसीब भेलै, तऽ जहिया के अहाँके लिखल हैत ओहिया हेबे करतै। ई की बाजि रहल दीदी छी? कम से कम हिनका तो समझबिया, ने कमाए सब ने समझे। खटाए, ने कनिया कुछो अहाँ करे है। चुप रहू ना, चुप रहू लेकिन ना। अहाँ सुनू, हमरा सब लगे अहाँ की कहै छै गलती अथी करै, अहाँ तऽ से हुनका कहियौ जे कते बड़ा गलती केलियै, जे गलती अहाँ केलियै से ओ सब नहि करथिन। अहाँ समझा दियौ हुनका लगन, कहियौ। सही बात कहलू, सही बात कहलू। कहियौ दर्शक बंधु सब। अरे ये हन करम भैया केला हो। जगवा में नौआ हंसेला हो। हाँ, हंसैबे ये हन केलकै। करम किया केला हो, जगवा में नौआ हंसेला हो। माय गे माय गे, गाँव समाज के लोग सुनते तऽ की जवाब देबै रे, की जवाब देबै आँय? की कहै छै, कहि दियौन, कहि दियौन, सबटा देख रहल यऽ ठाढ़ भऽ कऽ, की कहत सही सब? बात कहलहुँ, जे गलती भेलै से गलती भइए गेलै। अब अहाँ सब क्षमा कऽ दिअ हमरा। हमरा बौआ, सबसँ क्षमा क्षमा के कऽ मांग छै हुनका सबसँ। ई क्षमा करे वाला बात नहीं है। देख लेलियै दर्शक बंधु, देख लेलियै कते बड़का गलती हम कऽ देलियै। आँय, जे भावो से छुआ छपत माने ही कन, ओहि भावो नंग हंसी मजाक के लिए, हाँ हाँ ही के लिए, अरे खेलिए पिलिए एके ठाम। लेकिन ई नहीं करबाक चाही, ई नहीं करबाक चाही। जे पूर्वजे जे मानि आयल है कन, ओहिके लऽ के चलैके चाही, ओहिके लऽ के चलैके चाही। जे गलती हम केलहुँ हन, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।